एक्शन। ई सीरियलो हमरा बड पसंद ई बुआ, बड पसंद, बड देखैत रहै छी, कते नीक लगै छै ने। हाँ, देखे में कते नीक लागे देखे में। हमर पेट जेना ठंडा गेल है। ना ना, टांग पर टांग चढ़ा दै छी। देखছি। देखियो बाबूजी, देखथिन हिनकर बेटी सती सावित्री बनै छै आ देखथिन केहन काम कर रहल छै। कोना छनी केहन भऽ गेल तू गे? दाइ गेता। से के बेला के हम ने सोचने रहली दाइ जहाँ एहन करदानी करबै आँय, ओइ छोरा मर्दवा के बोला के जकरा ये छथि से उ दोसर छड़ा मर्दवा के घुसा। जा जा जा। चलू बाहर निकलो। छोड़ भैया। आइया कैसे भऽ गेलियै फोफी आँ? अरे यहाँ सब कथी सोचै छियै एखन आँय? यहाँ कोनो बात नहि है जे यहाँ सब सोचै दोसर के बहु के हम के कहै छी की सोचै छी? मारि के हम मारि के हम। देखै देखै, अरे हम कुछो नहि कहियै। अपने बात बात तो सुन, बात तो सुन। बात हुआ, बात सुनिए तो। हाँ आय, तोरा ता कने स्पॉट पर पकड़ लियो। हाँ, जे हम आइ तू जा सब मौगी। सोचै छौ, हम कुछ नहीं छै। गए चुप गए। हम तऽ यहाँ छै देखलियै। हाँ। आँय, ओ तऽ हमरा देखलकै वहाँ। एते राति में पाहुन फोन करके सुतल छली त अइलियै उठ कऽ तब से। अरे कभी कभी आँख के देखल भी गलत रहै छै। ए, तू बच गया रे। ये मगिया बोल रहा था हम यहाँ नहीं है, हम वहाँ नहीं है। हाँ, हम यरवा भतरवा नहीं रखते हैं। अखन जे स्पॉट पर देखे सो क्या देखे? हाँ। बाप रे। सो क्या कथी देखे? देखली स्पॉट पर हमरा? अरे तुमको हम इस घर में नहीं रहने देंगे यार। अरे देखलिए कथी? अरे क्या देखे हैं? हाँ। जय कमल में हमरा रहे के चाहिए, हाँ। ओइ कमल में छड़ा के घुसिए नहीं छले। किया सुतल त कथी भऽ गेलै? हाँ, की रिश्ता हो गया से? की रिश्ता हो गया? दियोर लगतै। अरे जो है तऽ दियोर लगतै तऽ अहाँ घर में सासे सुता लेबै। ये भौजी। धिया हाँ, पुता दूध पीबा है जे तू सुते भी कमल में। मान के चलू हाँ ई कर ले छी, लेकिन क्या ये जकाई गलत रहे कुछ दा? छै। ए, चुप जा जो ना बोल। ई की बाजै छी कनिया? मान के चलू हाँ ई जे कर ले जे हंसी कथी मजाक कर थूक ले से छियै, बाजि रहल। लेकिन गलत कुछ नहीं छै। असेंट कथी रहू? अरे एकरा दुनू प्राणी में झगड़ा लड़ाई होय है, बेचारी टेंशन में रहे, त टेंशन के दूर करे के लेल हमरा बजाबै छै कि बौआ आउ ना, मन लगे कनी मोबाइल में फिल्म देखबै, सीरियल देखबै त मन हमर घुसि जायत। देखै छियै, देखै छियै, देखै छियै, देखै छियै, देखै छियै। ठीके तऽ कहै है। बात कर। अहाँ के टेंशन दुनू घर वाला के तऽ की अहाँ करबै? सुनू, हमर बात सुनू। ई तऽ टेंशन हमरा दै है। कथी के हरदम टेंशन? टेंशन दै है ई। कथी के टेंशन के? कथी के बात टेंशन? बात पर लड़ाई, बात बात पर झगड़ा। कथी के गए, कथी कोन के? घर में ने श्याम में झगड़ा होई है? आय आखिर घर वाला घर में रहे कि नहीं? ए घर से बथानी में आ तू डरवा के ये तऽ के भौजी, हम भऽ गेली कम्प्लीट गेलै। ये भौजी, एकरा सबके दिमाग में जे है ना गलतफहमी ढुक गेल है। हम जाइ छी अहाँ के घर, आब कहियो हमरा के बात भाग बुझलियै जो ना? एतऽ से। आँय? भाग जो एक एतऽ आदमी जो से। ककरो से कोई हंसी मजाक कर दे कहते फसले है। एकरा सबके बीमारी धन है गलतफहमी के। जाइ छी हम। तोरी बनी हमरा कहे दिन गलत समय के हिसाब से कहै छौ, दिन समय के ओ हिसाब से। बाबू, एहन कुछ नहीं छै। दियोर है, हंसी मजाक कर ले छै। मर्दवा के मन में पहले से पाप है। ये ई बात कथी तू के तऽ गे? बुझै छी, लेकिन गांव समाज के लोग ने ने बुझै ई बात। ई बात आँय? सहिए कहिया दाइ। कनको बुझै तो लोग अंग्रेजी बताए लगतौ। अब यह कहथिन बाबू कि हमर कनिया अगर दोसर मर्दाबा के एना घुसिए दिए रहते तऽ हम की सोचबै कथी? अरे केकरो मरद गलत सोचतै? लेमान अहाँ के हम तकलीफ आ दऽ नै हिनके छी। से बुझै छी अहाँ के दुख। एलिया, हिनके से अगर दोसर मौगी के लऽ के घर में रहते तऽ की सोचती? ओकरा तऽ हम मुड़ी पकड़ कर रगड़ देबो। तऽ नहि ने हम चाहे छियै मुड़ी हाँ। पकड़, चाहे गलत रहे या नहीं रहे। हाँ से तो रगड़ दियो, अरे रगड़ दियो ना। चुप कर जा, के हॉल नहीं हो। अब कथिन एक बाबूजी? दिन के बात है, तोरे जे माय जे है बिना कहल सिमरिया चले गेले मौगी सब संगे। हाँ। आँय? आ सब चार चोरी के माय मारी आई तऽ बड़ निकाल के आ काठी जाय पीढ़ी पर उतार देगी। तो बड़ निकाल के लहा। मर्द के मन में रहबे करिए ने खाली गलत। अपना मन से चलते। गलत। अब यह कथिन बाबूजी, हम कोन कोन खराब बात एकरा कहलिए? अच्छा आइ से खाना दाइ ने- पीना, खाना पीना बनबै दुआरे कहलिए, ताहि खातिर हमरा से झगड़ा लड़ाई केलक। आँय? कोनो कोनो छोट छोट बात खातिर हमरा से झगड़ा लड़ाई ठानि दैया। झटका? आँय? आँय? ई सब नीक बात छै? गाना नहीं तू सुन ली वो फिल्म में आय कि भला है बुरा है जैसा भी है पति मेरा देवता है। आय ई- ओहि हिसाब से पति के ई देवता तो समझ। कुत्ता है, कुत्ता। देख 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 खाल के। आँय, हम इनका बेटी के नहीं रखबै। नहीं नहीं, एगो कहावत में अरे सुनने छथिन ना? पाहुन, जते झंझट बढ़बै ओते बढ़तै। ना ना, एगो कहावत सुनने छथिन ना? आँय, जौं सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ, आ जौं सीता नहीं रहतै कहल में तऽ निकालबै महल से। अरे हो अच्छा। गेलै दुनू। अगर हमरा समझा कहल में दै छी, रहतै तऽ पाहुन ओकरा समझा दै नीक से रखबै, एकरा पूजो तक करबै। दाइ। आँय, पूजा तक करे। हाँ। की हो करबी बाबू, हम नहीं छियै गलत, नहीं छियै। कैला तू सब एना सोचे छ? तू हमर ई क्रिया खो त, हमर क्रिया खो। अगर मनसा से माने तू जा मर जी है अगर हम एहन कुछ केना होबे तो। ना, ना, तू तो सड़कते रह जा, बाप के क्रिया खो तू, बाप हम के अपन क्रिया। बाबू के क्रिया कहै छियन, कुछो नहीं छै। आ भरोसा भेल? भेल भरोसा? कौन कौन पकड़ हमरा का हमर ननद को मारलक जे ककरो पर मुरी उठा के तकबे नहीं करे छै। अच्छा, आ बियाह कुछो शादी भेलै। भेल तब 10 गो छाड़ा मर्दबा। नहीं, घर हमरा- की घर आँय? दोसर मर्दाबा के साथे देखा लिए कम्बल में ते हमरा। अरे अब कोनो ओ बात नहीं कनिया नहीं, सब कानून। कर कम्बल में, एक कम्बल में रहते तो कि नहीं काटे से? आ घर वाला, घर वाले पटरी नहीं खेते तो लोग की कहते? आ घर वाला की कहते? वएह बात न ते कहते। हमरा बेटा के नहीं गुदानै छले। लेकिन जेहन गलती केलहुँ हन ओहन गलती आई तारीख के बाद हम नहीं नहीं देखी। करबै। मन से बुझ गेल, तोरा मन में पाप छौ। केकरो जरे हंसबो नहीं करबै, बजबो नहीं करबै। जो आप खुश आहे दाय, खाना उना बना ले टाइम जे से। घर वाला कहता तू वएह कैल करिहे। अपना बाबूजी मन से कोनो काज। चलत ना, भैंसी सब खुल उल जतै। दो दिन नीक रहा है, तेसर दिन जाके मुंह फुला ले हमरा से। आँय, ई मुंह फुले वाला कोन बेमारी?